बड़ खच्चर छोड़ा अपन एक दिन अपना बाप से जिद कऽ देलकै कि 912 सिनेमा देखऽ जेबऽ। बाप कहलकै भगले कि नहि भगले, 912 सिनेमा देखऽ जाइए। छोड़ा कहलकै देख लऽ हम केना नहि जाइ छियै। दुनू बाप बेटा पटका पटकी अंगने में करऽ लगलै। ओ ततबे मे ओकर माय एलै, कहलकै किया दुनू सार पारा जकाँ लड़ै छी? बाप कहलकै देखियौ ने छोड़ा कहै छै 912 सिनेमा देखऽ जेबै। मैं कहलकै जाय नहि दियौ, गाम घर के धिया पुता दोस्त महीन सब जाइत हेतै तऽ जाइ छै। बाप कहलकै जाय देबै, लेकिन हमर एगो शर्त। छोड़ा पुछलकै की शर्त? तऽ यदि हम 12 बजे राति में नींद पड़ि जेबै तऽ गेट किन्नहु नहि खोलबै। छोड़ा के भरि राति बाहरे में ठाढ़ रहऽ पड़तै। छोड़ा कहलकै ठीक। चलि गेलै छोड़ा सिनेमा देखऽ। सिनेमा देखऽ एलै 1 बजे राति में, देखलक घर लागल। सोचलक जे भरि राति बाहर में ठाढ़ रहब सेहो नहि नीक बात, ककरो घर अंगना जायब सेहो नहि नीक बात। छोड़ा दिमाग लगबैत लगबैत अपना दिमाग में सोचि लेलकै जे किएक नहि हम हवलदार बनि जाय, जे राति के रोड पर पहरा दैत रहे, हल्ला करैत रहे। छोड़ा अपना कोतवाल बनि गेलै आ बापे के नाम लग हल्ला करे, हौ राम प्रसाद छो, जागल छो कि सुतल? बाप कहलकै नहीं नहीं भाई अखन जगले छी। छोड़ा कहलकै जगले छी तऽ गेट खोलू, हम सिनेमा देखऽ चलि जेबै। तऽ आइ काल्हि के धिया पुता नहीं रहि गेलै। जो नीक लागल है तऽ चाहब एबे कर करायल थपड़ी भऽ चले और साथी कार्यक्रम के आगा बढ़ावे तब समस्त लोगन के समक्ष